जिनका हम पूजा करै छियनि, जाहि भगवानके पूजा करै छियनि, ओ भगवान साक्षात रहै छथिन। बाँकी आओर कोनो पर्व जे छै, जतेक पर्व करै छियनि ताहिमे या तऽ मानै छियनि या किछु हुनकर जे किछु विधान छनि ताहि हिसाबसँ करै छियै। एहिमे एहन पर्व छै जाहिमे जी सूर्य भगवानके पूजा करै छियनि आओर सूर्य भगवान साक्षात उपस्थित रहै छथिन हमरा सामनेमे। नमस्कार, हम बौआकार, अहाँ सब देख रहल छी मिथिला समाचार टीवी। आस्था के महापर्व छठि के आइ दोसर दिन छै आ जो छठि के बात करी तऽ छठि एकटा प्राकृतिक सँ जुड़ल पर्व अछि आ जो एहिमे कही तऽ पोखरि घाट पर या अहाँ देखियौ तऽ कमला गंगा सौंसे छठि जे छै ओ पोखरि या जो अहाँ कही तऽ जे केओ बाहरमे छथि ओ अपन छत घर घर रास्ता सौँसे मनायल जाइ छै। आर जे छै पोखरि जे होइ छै ओहोके एकटा साफ कऽ कऽ गाँव सब मनायल जाइ छै। आर हम एहि पोखरिके घाटपर छी, अहाँ सब देख सकै छियै पोखरि घाटके साफ कयल गेल छै आइ। आ साफ पानिके जे छै साफ कयल जाइ छै, किएकि पानि जे होइ छै ओ आब जे गाम घरमे लोकसभ छथि ओ बहुत कम गामो घरमे पोखरिमे नहाइ छथिन। पहिने तऽ बहुत बेसी लोक नहाइ छलखिन, ताहि दुआरे आब जे छै लगातार पहिने तऽ कम साफ करऽ पड़ै छै, आब जे छै पोखरि सबके बेसी साफ करऽ पड़ै छै। आ जो अहाँ सब कही तऽ ई डाला सब जे देल छै ओहिपर देखबै जे प्राकृतिकसँ जुड़ल चीज छै ओ चीज सब एहिठमन डाली डाली पर देल गेल छै। आओर जो कही अहाँ सब देख रहल छियै कुसियार अहाँ सब देख रहल छियै, कूड़ा देख रहल छियै आओर ढाकी सब छै जाहिमे विभिन्न विभिन्न तरहके जो प्राकृतिकसँ जुड़ल चीज छै से सब जऽ कऽ सूर्य भगवानके अर्घ देल जाइ छनि। तऽ चलू सूर्य भगवानके अर्घ देल जाइ छनि एहिके लेल हमसब बातचीत करब। आओर हमर माँ चाची सब पानिमे ठाढ़ छथि तऽ हुनको सबसँ हम बातचीत करब जहन ओ सब पानिसँ निकलता। एहिसँ पहिने तऽ पंडीजी छथि आ पंडीजीसँ हम सेहो बातचीत करै छी। तऽ आउ पंडीजी। छठि व्रत अहि एक प्राचीन सभ्यता अइ, बहुत प्राचीन कालसँ ई छठि पर्व पूरा हिन्दुस्तानमे प्रायः मनायल जाइत अइ। एकर वास्तविकता ई प्राचीन कालमे एक महादुर्धर्ष तारिकासुर नामके दानव भेलै, जे दानव अपार हजार वर्ष तपस्या कऽ कऽ ब्रह्माके प्रसन्न कयलनि आओर ओ ब्रह्मा जहन साक्षात भेलखिन तारिकासुर सबके सामने आ कहलखिन जे तारिकासुर, अहाँके तपस्यासँ हम अत्यन्त प्रसन्न छी, अहाँके जे वरदानके इच्छा हुए से माँगू, लेकिन अमरत्व छोड़ि कऽ। तऽ कहलखिन पितामह, हम सोचिकऽ अहाँसँ काल्हि ई वरदान माँगब। ठीक छै। ब्रह्मा अपन ब्रह्मलोक चल गेला। पुनः ब्रह्मा एलखिन प्रातः काल, फेर कहलखिन जे तारिकासुर, अहाँ वरदान की माँगऽ चाहै छी से माँगि लिअ। तारिकासुर सोचलनि जे हो न हो महादेव तऽ समाधि लऽ चुकला, महादेव तऽ समाधिस्थ छथि, महादेव तऽ आब समाधिसँ विचलित भऽ नहि सकै छथि, तेँ इएह वरदान माँगि ली जे महात्माक बीर्यसँ जे बच्चा उत्पन्न हेतै तहीसँ हमर मृत्यु हुए। ई वरदान तारिकासुर ब्रह्मासँ माँगि लेलनि। ब्रह्मा तथास्तु कऽ कऽ अपन ब्रह्मलोक चल गेलाह। तुलसीदास जी लिखलनि हेँ, जन्मे अस कह जगमाही, प्रभुता पाइ काह मद नाही। अहंकार भेलनि तारिकासुरके, पूरा संसारमे त्राहि त्राहि मचा देलथिन। जतेक देवाधिदेवादिसँ लऽ कऽ सब अपन अपन पदच्युत भऽ कऽ जङ्गल धऽ लेलनि आओर बहुत दिन तक दुख भोगलाक बाद ब्रह्मासँ पुछलथिन जे ब्रह्मा की वरदान देलियनि हुनका। ब्रह्मा कहलखिन वरदान तऽ इएह देलियनि जे महात्माक वीर्यसँ जे पुत्र उत्पन्न हेतै तऽ तिनकहिसँ अहाँके वध हैत। सब देवता मिल कऽ महादेवके आराधनामे तत्पर भऽ गेलाह। बहुत दिन तक महादेव समाधिस्थ महादेवके आराधना करैत रहला। महादेव रक्षा करू, महादेव रक्षा करू, त्राहिमाम महादेव कृपा करू, हमरा लोकनिके रक्षा करू। महादेव ध्यानसँ उठि कऽ कहलखिन देवता लोकनि, अहाँ लोकनि जे जे इच्छित छी, जे चाहैत छी, ओ हैत कोना? वीर्य तऽ हम देब, लेकिन ई वीर्यके के सहन करता, के राखत? बेसी जे दुःख रहनि, आर्तता रहनि, कहलखिन महादेव कृपा कऽ कऽ वीर्य तऽ दिअ। महादेव देलथिन तऽ एक मास वायुदेव रखलनि, एक मास अग्निदेव रखलनि। संसारमे केओ वीर्यके राखऽके लेल तैयार नहि भेलै, ओ दग्ध करऽ लगलै। तखन सब देवता मिल कऽ इएह निर्णय कयलनि कि गङ्गाके सुपूर्ति कऽ देल जाय। ओ वीर्य लऽ कऽ माइ गङ्गाके सुपूर्ति कऽ देलथिन। 6 महीना गङ्गाजी ओहि वीर्यके रखलनि। जहन ओ बच्चा तैयार भऽ गेलै, 10 महीना भऽ गेलै, तखन इएह कार्तिक षष्ठी तिथि, एहि तिथिके माइ गङ्गा ओहि बच्चाके किष्किंधाके रेत रहै प्रयागके क्षेत्रमे बालू पर के बच्चाके ऊपर के फेंक देलखिन। भेलै की, 6 टा जे ऋतु छथि ने, अश्विनी, भरणी, कृतिका, रोहिणी इत्यादि कऽ कऽ मृगशिरा, ओ सबो आयल रहै स्वर्गसँ गंगा स्नान करैके हेतु मर्त्यलोक। तऽ रोहिणीके ओहि बच्चा पर दृष्टि पड़लनि। रोहिणी ओहि बच्चाके गोदमे लऽ लेलखिन आओर कार्तिकमे जे गंगा ऊपर के फेकलखिन तैँ ओहि बच्चाके नाम पड़ि गेलै कार्तिकेय। आ वएह कार्तिकेय बादमे तारिकासुरके निधन कयलनि, वध कयलनि। ताहि दिनसँ पूरा हिन्दुस्तान इत्यादिमे ई छठि पर्व प्रचलित अइ। धूमधामसँ जिनका यथा विभव हुनकर आराधना करै छथि आ ई व्रत मनायल जाइत अइ। अपनेके नाम की छी? हमर नाम कृष्ण कुमार झा छी, लोक कन्हैयाके नामसँ जनैया। तऽ एहि छठि घाट पर जे छै अहाँ गामेमे रहिकऽ करै छी या बाहरसँ एखन एलियै? नहि, एक हम तऽ आब बहुत दिनसँ गामेमे रहै छी आ लोकसब बहुत एलहा, हमरो परिवारमे लोकसब एलहा छठि करै लए। छठिके बाद फेर तऽ जेबे करता। हँ, नहि, किएकि लगातार जे होइ छै गाम सबमे, किएकि लोक आइ काल्हि जे छै प्रवासी भऽ गेल यऽ, बाहरमे रहै छथिन आओर सब आबै छथिन, तऽ ताहि दुआरे हम अहाँके पुछने छलहुँ। नहि नहि, से ठीक करै छथिन जे अबै छथिन। आ चूँकि आस्थाके पर्व छै ताहि दुआरे एनाइयो जरूरी छै। इहोसँ अपना जमीनसँ जुड़ल रहल, अपना समाजसँ जुड़ल रहब, तखने जे छै फेर एहि समाजमे अहूँके किछु लोक बुझबो करत जे अहाँ छी। सबसँ भेँट घाँट होइ छै एहिठाम अयलासँ। एक बेर अहाँ गाम आयब तऽ एहिमे सबसँ भेँट हैत, आओर ओना कहियो जे छै से एके बेरमे सबसँ भेँट घाँट नहि भऽ सकैए। हँ, तऽ निश्चित ई गप जे कहलखिन एहिठाम बहुते नीक लागल सुनिकऽ जे मानि लिअ एकटा आस्थाके पर्व छठि छै। छठिमे जे छै बहुत लोक बहुत जगहपर रहै छथिन, अलग अलग स्टेटमे रहै छथिन आ ओ गाँव आबै छथिन आ शायद एहि पोखरि घाटपर जहन हर तरह जे आदमी सब छथिन ओ सब केओ आबै छथिन। तहन सबके एक दोसरसँ भेँटके एकटा जे छै बहुत पैघ ई समय भेट जाइ छै, जे बहुत कम समयमे 1सँ 2 दिनके अन्दर सबसँ भेँट भऽ जाइ छै। छै आओर एहिके अथीमे छै जे हमसभ जनै छियै जे ई पर्व जे छै से आस्थाके पर्व छै। आओर मनाबैमे देखै छियै लगभग ओना कहै लए तऽ ई 4 दिनके पर्व होइ छै, लेकिन साल भरिसँ लोक तैयारी, आब एक खतम हेतै ई पर्व आ काल्हिए परसूसँ फेर लोक तैयारी शुरू कऽ दै छै जे साल भरि चलैत रहै छै। 4 दिन व्रती सब देखबे करै छियै जे व्रत करै छथिन, तकर बाद आइ समापन हेतै। एहि पर्वमे सबसँ ई देखैके रहै छै जे देख हमसब देखलियै यऽ जे पहिले अपना एहिठाम कहल जाइ छै जे जकर उदय होइ छै तकर अस्त होइ छै, जे उदय हेतै से अस्त हेबे करतै। एहिठाम दोसर धारणा छै, अपना एहिठाम जे छठिके परम्परा छै ताहिमे दोसर धारणा छै जे एहिमे पहिले अस्त हेतै आ जे अस्त हेतै तऽ अहाँ अस्त भेलासँ कखनो निर्बल नहि भऽ जाउ, अनभरोस नहि भऽ जाउ। कहल जाइ छै जे अस्त भेलाके बाद फेर उदय हेबे करतै। पहिले अस्तगामी सूर्यके एहिठाम अर्घ देल जाइ छनि, तकर बाद उदयमान सूर्यके अर्घ देल जाइ छनि। देल तऽ जाइ छनि सूर्यके, बट कहल जाइ छै अपना एहिठाम जे छठि परमेश्वरी। आब एहिके पाछाँ की मान्यता छै से तऽ पंडीजी सब कहथिन। किछु धारणा ई छै जे अपना एहिठाम देखबै जे कोनो पर्व जे छै छोटसँ छोट पर्व छै ओहि लए पुरोहित पंडितके काज होइ छै। ई पर्व एहन छै जाहिमे कोनो पंडितके कोनो पुरोहितके काज नहि होइ छै, बड़ा आरामसँ चलैत रहै छै, ढङ्गसँ चलै छै। तकर बाद ई पर्व एहन पर्व छै जाहिमे जिनका हम पूजा करै छियनि, जाहि भगवानके पूजा करै छियनि ओ भगवान साक्षात रहै छथिन। बाँकी आओर कोनो पर्व जे छै जते पर्व करै छियनि ताहिमे या तऽ मानै छियनि या किछु हुनकर जे किछु विधान छनि ताहि हिसाबसँ करै छियै। एहिमे एहन पर्व छै जाहिमे जी सूर्य भगवानके पूजा करै छियनि आओर सूर्य भगवान साक्षात उपस्थित रहै छथिन हमरा सामनेमे। एहन पर्व हम नहि देखलियै यऽ जे अपना मिथिलामे या अन्त जतऽ साक्षात भगवान उपस्थित होथिन हुनकर आराधना होइ छै। तऽ एहिठमन एकटा गप देख कऽ बहुत आयल जे मने उगै सूर्य आओर डूबै सूर्य, जँ कही तऽ सीधा ओ जे छथिन जे सूर्य डूबै छथिन सेहो देखाइ छथिन आओर जो उगै छथिन तऽ सेहो देखाइ छथिन। तऽ छठिके जे छै सूर्य उगै सूर्य आओर डूबै सूर्य दुनूके अर्घ देल जाइ छै आओर ई पर्वके जे छै सबसँ बेसी महत्व। एहिठाम एकटा पंडीजी आओर हमरा सबके भेट गेला आओर हिनकोसँ बात करै छियै छठिके की महत्व छै। तऽ पंडीजी छठिके महत्व की छै? छठिके महत्व ई कार्तिक मासमे मनायल जाइत अछि। ओना तऽ ई सालमे सूर्य षष्ठीके नामसँ 4 बेर होइए, लेकिन चैत्रके षष्ठी आओर कार्तिक मासक षष्ठी विशेष प्रसिद्ध अइ। षष्ठीके ई सूर्य देवताके पत्नी संध्या देवी आओर संज्ञा देवी 2टा पत्नी छलखिन। सूर्यके तेजके प्रभावसँ ओ नहि सहि सकलखिन तऽ चलि गेलखिन तपस्या करैके लेल। तऽ संज्ञा देवीके ई नामसँ ई षष्ठी हुनको कहल जाइ छनि, संज्ञो देवीके षष्ठी नामसँ प्रसिद्ध छथिन। आ सूर्यके 6टा रश्मि होइए मुख्यतया, ओहि 6 रश्मिके आह्वान करैके लेल, मानव कल्याण करैके लेल से सूर्य षष्ठीके व्रत ई कयल जाइत अछि। एहिसँ आरोग्य प्रदान होइ छै, चर्म रोगके खास कऽ निवारण ई सूर्य षष्ठी व्रत कयलासँ विशेष रूपसँ होइत अछि। एहि दुआरे सूर्य षष्ठीके व्रत सब धूमधामसँ करैत अछि। व्रती सब जे छथिन ओ सब पानिमे अर्घ दऽ कऽ आब नहा कऽ जे छथिन निकलि रहल छथिन। तऽ आउ हमसब हिनको सबसँ बात करै छी, किएकि 36 घण्टाके व्रत केलाके बाद 2 टाइम पानिमे नहेलाके बाद आओर ताहिके बाद कतेक बेसी पर्वमे कष्ट होइत हेतै, ओ हिनका सबसँ हम बातचीत करै छी। एना जे छै सूर्यदेवके कृपा जे छै ओ बहुत बेसी महान छै आ लोकके एना एहिसँ कोनो एतेक बेसी फर्क नहि पड़ै छै जे लोक खेलहुँ या नहि खेलहुँ, सिर्फ आराधनाके ध्यान रखै जे काज करै छै तऽ सूर्यदेव सबके मनोकामना पूरा करै छथिन। तऽ बाबी छथिन आ बाबीसँ बात करै छी हम। बाबी, अहाँ जे छै एहिठमन कतेक दिनसँ एहिठमन पानिमे ठाढ़ होइ छियै या अर्घ दै छियै, कतेक दिनसँ कऽ रहल छियै? हम तऽ बहुत दिनसँ करै छी, आइ तऽ 15 सालसँ करै छी। तऽ अहाँ सब देखै छियै तऽ ई बाबी छथिन हमरा सबके। बाबी जे छथिन 15 सालसँ जे छथिन एहिठमन मने एहिठमन सबके हाथ उठबै छथिन। जो कही तऽ एहि घाटपर सबसँ बेसी जो हाथ उठबै छथिन। तऽ ई हमर सबके भाभी छथिन आ जे ई घाटपर उठबै छथिन। तऽ भाभी, अहाँ सब ई 36 घण्टा जे छै व्रत कयल जाइ छै, ताहिमे कोनो दिक्कत होइए अहाँ सबके, एते काल व्रत करै बहुत छियै? दिक्कत तऽ होइते छै रातिके। हँ, आब तऽ एखनके तऽ कोनो दिक्कत, हुबा हुबा भऽ गेला। एखन तऽ कतेक होइए करी, कतेक नहि। एखन तऽ कते कतेक होइए, कतेक नहि। रातिमे तऽ लोक कट सुखाइ छै, कोनो दिक्कत नहि। तऽ छठि जो कही तऽ छठि मैयाके एहन कृपा छै जे भाभी कहलथि तऽ कोनो जे छै दिक्कत नहि होइ छै। एना कनि मनि जे छै दिक्कत तऽ हेबे करतै, किएकि 36 घण्टाके व्रत छै। अहाँके दिक्कत होइए? एको रत्ती नहि, कखनो नहि, किछु नहि दिक्कत होइए। बड्ड सुन्दरसँ करै छी। दिनका दीनानाथ पार लगबै छथिन, बहुत सुन्दरसँ होइ छै। तऽ अहाँ सबके कोनो कोबला अछि तैँ ठाढ़ होइ छै या अहिना सब ठाढ़ होइ छै? कबुला अइ सबके। तऽ एतऽ जे कहलथि बहुत छलखिन ई सब माता सब, जे बाबी छलखिन, ओ कहलखिन जे कोबला छलनि तैँ, आ सबके जहन कोबला मनोकामना पूरा होइ छै छठि मैयाके कृपासँ, तहने सब ठाढ़ होइ छै। अहाँ सबसँ एकटा आग्रह हमर, जे केओ हमर ई यूट्यूबपर देखै छी हुनकासँ आग्रह कि हमर यूट्यूब चैनलके सब्सक्राइब देबै, जे केओ हमर ई फेसबुकपर देखै छी हुनकासँ आग्रह कि फेसबुक पेजके लाइक कऽ देबै। तऽ इएहके सङ्ग हम बौआ का, मिथिला समाचार टी वी।